ये सुनै छी? हाँ, बोलू ने। कहलू की, आइ तऽ नरक निवारण चतुर्दशी छै, तऽ हमहूँ सहले छियै, अहूँ सहले चलू। कनियाके कहियौ ने, कनि खाना आनिके देतै। कते बेर भऽ गेलै, एखन तक नहि एलै कनिया खाना लऽ के। हाक दियौ ने। ये कनिया, कनिया ये। की कहै छथिन? सीताराम। खाय ला नहीं कुछ बनल हन। घर में किछो रहितियन तऽ ने बना के दितियन। माय, किछो नहि छै ने तऽ हमरा नहि सेहनता होइया कि सास ससुर पाबन केने छल। हाँ, नीक नाकुत बना के दीती खाय ला। जहन कुछ नहि छलै तऽ अहाँके तऽ सबेर सकाल बोलैके चाही ने। आँय बाबू, ओते ध्यान नहि रहै छै। घर में बहुते काज रहै छी, करैत रहै छी, बिसरि जाइ छी। आइये खाना कनिया, बनल टाइम। काल्हि तऽ सब कुछ आनि कऽ दोकान से देलहुँ हन, आइये केना खतम भऽ गेल? माय, दिन में खाना बनै छै, रात में खाना बनै छै, तिनका बुझऽ के चाहिए ने कि खाना खाना पीना बनै छै तऽ अनाज खत्मो होइ छै। अहाँ सबेर सकाल कहने रहितू तऽ आइनो दैतू। अखन कहलू, कतऽ हम जाउ? आँय दोकान आर बंद भऽ गेल हेतै। सुनू ने। कुछ नहीं है, कुछ बना के लाओ ना। तरेगन उगि गेलै, बुझलियै? पारण करैके टाइम बीतल जाइ छै। जेहा कुछ छै से दियौ। ओ तऽ हम बुझै छी माय, हमरो तकलीफ है बात के कि सास ससुर पावन के नहीं है चतुर्दशी। हाँ, आ हम न तरुआ भुजुआ बना के आई दितियन, नौ रंग के प्रकार बना के आई दितियन, पारण करतथिन चतुर्दशी के। भगवान हमरा कोन चीज के कमी देने है? घर देनिए है, कौन नीक हमर पुतोह देनिए है। तऽ घर में किछु आनथिन तहने ने बना के देबै हम। कनिया। हाँ। पारण के टाइम बीतल जाइ छै। जेहा कुछ ये से दऽ जाउ, एक रत्ती पारण कऽ लै छी। अंजल कऽ तरेगन लेब उगि हमर। गेलै, सब लोग पारण कऽ लेलकै। ठीक छै, देखै छियै, किछु होतनि तऽ हम नेने अबै छियै। हम तऽ अपने भुखलो सुत रहब तऽ चलतै, लेकिन हम ओहन पुतोह नहि छी जे सासके आ ससुरके भुखले सुतऽ दी। किछु ने किछु तऽ फक्को डोका हम देबे करबनि। जे जे छनि से लऽ के अबै छियनि की। जा। ठीक छै ने ने। कुछ नहीं आओ कुछो। हमरे नहीं, बेटा पुतोह सबके दी हो मालिक। नहि सटा दै छियै तऽ बुढ़वा बुढ़िया जे देखतै, बुढ़वा बुढ़ियाके तऽ आइ पाबनि के कारण छी। आ तरुआ भुजुआ तऽ हम अपना न बनेलियै। नीक जकाँ एकरा झाँप दै छियै आ सुगर खबै नीक जकाँ खूब आ बादाम भूजि दै छियै, नीक जकाँ खूब मस्का मार मार के खबै। नीक करै छी कि नहि? बुढ़वा बुढ़ियाके तरुआ तर के देबै। पाबनि करैए हमरे ला की नहि कहै छै कि? जा, बाते बाते बिसरिए गेलियै, बुढ़वा बुढ़ियाके खाना देबेके छलैए। ई तऽ नहिए दऽ सकै छियै। पापड़ तिलौरी तरुआ आ बादाम तऽ खेबे नहि करतै बुढ़वाके, टुटबे नहि करै छै। हमरा पालन करैके छै ओकरा। अच्छा, कुत्ताके देवला रखने छलियै या, लेकिन कुत्ताके नहि देलियै सेहो ठीके केलियै। या चतुर्दशीके पारण बुढ़वा बुढ़ियाके भऽ जेतै। दऽ अबै छियै। माय, बाबू। हाँ कनिया। उठत ना, खा से दुनू आदमी। कनिया, कुछ और नहीं बना लेलू? आय किछु नहि छै तकर तऽ की बना के दियनि हम? की कम से करबै? कम तऽ दालिओ भात तऽ कम से कम बना ले के चाही। चाउर नहि छै बाबू, नहि तऽ खिचड़िए बना देने रहितियै। सुनू ने। कहू ना। भगवान कमी तऽ किछो के नहि देने छथिन हमरा। चलू। लेकिन आइ एहन नसीब छै जरल जे देखियौ, ये नून रोटी एलै आगे में। औजका दिन लोक दालि भात तरुआ तरबी सबके फुलौरी अंगना में पापड़ सब रंग खाना बनल हेतै। माय, हमरा नहि शौक होइया जे सास ससुरके आइ चतुर्दशी के पारण यऽ, नीक जकाँ पाँच रंग के तरुआ तर दिती, दालि भात पापड़ चरौरी सेहो दिती खाय ला। हाँ, हमरो शौक होइया, लेकिन की करू, घरमे किछु छिते नहि छी तऽ की दियै? अब नहि छै किछु, ताहिमे अहाँके गलती थोड़ी छै। आब की अहाँसँ हम मांगब? सएह ने। अब भगवान जे नसीबमे लिखने रहै, आइ ओजुका दिन हमरा से एलै आगे। खाउ ने, पानि लेके अबै छी। नहीं, नहीं आओ, जाओ। ने ना। हम तऽ भूखलो सूत रह बाबूजी, हम ओहन पुतोह में से छी। नहीं कनिया, नहीं है से अब नहीं है। छोड़ दियो। ना हिन दुनू आदमी खात ना। ना, ना, लिअ। चतुर्दशी के पारण छी मैं। जाओ जाओ। नहीं, पावन आए केने खा। छल ना, ना खात ना, खात लिअ ने दूगो खात खा ना, लेब। पानि लऽ के अबै छी, खात। देखियो कहूँ भूखले नहीं रह जाए कनिया। ले हाँ, ले तू हो खो। ला। राम सीता राम सीता राम, खाओ हो सीताराम। हाँ। बाबूजी। बाप रे। मेहमान आबि गेल, जाओ जाओ। मेहमान जी। हाँ हाँ, गोर लगै छी। खुशी रहो खुशी रहो। आइए काइए, कहाँ चलि एलियै? अरे एतऽ आयल छलियै ने सिमरिया नहाय लए, बुझलियै? तऽ कहलियै कनि बाबू माय कनि भेंट कऽ लै छियै। नीक कयलहुँ भने अयलहुँ एक राति। जा नमान नीचा में बैस गेलै। कनिया, कनिया, मेहमान एलखिन, कुर्सी रख अरे आओ। दियौ ने, ठीके है। पानि लेत बाबूजी, रोटी खा लेलखिन? पुनः मेहमान आयल है। प्रणाम भौजी। ए पाहुन, नीक छी ने? हाँ ठीक छी। अहाँ कखन एलियै? अखन आबिते छी तऽ। लेत पानि लेत। तऽ आर सब ठीक कुछो है नहीं ने है, बाबूजी? पानि दै है हैं। आ ये एना किया बैस गेली? बुझाइए जेना झरे फिरे ला बैसल छी। उहे तऽ कहलू कुर्सी लऽ के आउ। झाड़ा कुर्सी फिरे लऽ के के आउ, छोड़ के। मेहमान आयल है। आबै छी बाबू। हाँ। आबै छी। नेहान। हाँ। हमर बेटी छै ने बढ़िया। बड नीक। ए केहो जे है सहल ये छलै उठू नहा ने। सोना कऽ। हमर नात नातिन ठीक है ना? सब ठीक है बाबूजी, सब ठीक है। बैसू। बुझलियै, सबटा ठीक है। रे अपने ठीक रहबै तऽ जे हम सब किया नहि ठीक रहबै? की करू? कहू ना और हाल समाचार घर के। सब ठीक है। ठीक। केना केना एलियै? वएह नहि सिमरिया में नहेलियै हाँ। आ टेम्पू धऽ लेलियै, कहलियै जाइ छै बुढ़ा बुढ़िया के भेंट कऽ लेबै। ना ठीक एलियै। नेहान। हाँ। भरि दिन तऽ सहले हबै तऽ। भरि दिन से सहल। फलाहार आर करियै कि नहि? फलाहार की करबै कपार। की भेलै से? अरे फोन केने छलै घरवाली, बुझलियै? हाँ। कहलकै जे दियादे में कोई मरि गेलै हमरा, बुझली? जा। तऽ ओकर छुटका लागि गेलै। हाँ। तऽ आब कहलियै जे आब घर घुमि कऽ किया जेबै, जाइ छी ओतै पर ससुरारि, ओतै पर जे हमर सरहोइ जे नीक नोकुत बनेने होतै ओतै खा पी लेबै, बुझली? आ भेंट मुलाकात कऽ लेबै। खाया खाया है ये कनिया। खा ला रहतियै तऽ हिनका नहि दितियै, हम नहि खेती। की की अहाँ की कहलियै? ना वएह कहलियै हेतै हेतै। बढ़िया केलू मेहमान, बढ़िया केलू। चलि एलियै। अचानक जे है आबि जाइ है तऽ कनि जे है आदमी के मतलब आश्चर्य भऽ जाइ जे केना लोक आबि गेल। हाँ, हाँ, बिन आ तऽ फोनो कऽ के आबै छलियै आ आ एलियै से फोनो नहि एको बेर केलियै। अचानक ने बात भऽ गेलै। हाँ, तुरंत फोन केलकै जे दियाद में मरि गेल, तुरंत रास्ता ओतऽ से मोड़ि देलियै ओहो। कि आब जाओ तऽ कोनो फायदा नहि है। बढ़िया केलू, जेबै बढ़िया तऽ केलू खाना मेहमान। बनबे नहि करतै तऽ खेबै कथी, ताहि दुआरे घुमि गेलियै इधर जे बुढ़बा बुढ़िया के भेंट कऽ लेबै। हाँ, हाँ। आ नीक नकुत बनेने हथिन सरहोज हमर, बस ओतै पर खा पी कऽ एकदम अथी भऽ जायब। नहि नहि, बढ़िया केलू। हाँ, भने चलि एलहुँ। आ फेर खा लेबै आ टेम्पू चट दही धऽ लेबै। रहि जायब ने। हाँ, ताहि दुआरे एली। मोगी। की? तखन से कहै छी ने मनमा के, नीक केलू आबि गेलू, नीक केलू आबि गेलू। खाना के व्यवस्था केने छी? नहि। ओ जे रोटी देने छलू से ला ला कमर तर दलै है। ठीक छै। तब अहाँके जे है खाइए लिअ। केने छा गई? खाइए लिअ। चढ़ा के ला। मेहमान। आ कहलू कि ई गेट नबका लगेलिए, देखिए तऽ केहन है। आ ई तऽ बड़ नीक लेकिन गेट है। मोगी पकड़, रोटी पकड़। गेट तऽ बड़ नीक है डिजाइन लेकिन। नीक है ना? हाँ हाँ। कहला ओ सब छोड़ू, ओकर देखियौ तऽ ओकर फूल केहन छै। आई रो बा, फूलो के डिजाइन बड़ नीक है। पाहुन के जी कतऽ से बाबूजी डिजाइन बनबेलियै? उ तऽ चौक पर नहीं कन खोल ले। हाँ, हाँ, हाँ। हाँ, वह दुकान से खरीद के आन लिए। लेकिन बड़ नीक कठिनदार बनेने है। ओ बढ़िया बनबै है ना नमहान। हमहूँ चाहै छी कि एहने जे है अपना घर के गेट पर लगा ली। खाली सब बात छोड़ू। हाँ। खाना के कहियौ ना जल्दी देते हमरा। ठीक है कनिया। भूखे जे है। नमहान ला कनी खाना नहीं नहीं हो। केन तरुआ घर से दऽ देबै कनिया। हाँ हाँ। पापड़ो दऽ देबै पापड़ छानि के। हाँ हाँ पापड़ सही बात कहलिए। हाँ निनावे। पापड़ सहित लऽ लेबै। चीज आबै आबै छै, आबै छी। छै। भूख लागल ना। हाँ आबै छै कनिया। बेर केतऽ से केतऽ गेलै, सुबह से साँझ भऽ गेलै, तऽ लोकके तऽ भूख जब लगतै। पाहुन हाँ। तब तक ई नाश्ता करू फलहार। आइ रे बा, ई कोन बात भऽ गेलै? हम सोचि के एलियै कुछो और आ भऽ गेलै कुछो और। हेतै हेतै न मान हो न ताले ताले हइयो। बाबूजी। दिन दिन के बात है ना। बात अहाँ बुझै छियै कि ससुरारि एलियै हन तऽ नीक जकाँ जे खान पान होइके चाही पाहुनके। हाँ कई देर बाद खाना खा लेब, तब तक ई नाश्ता करू ना। ओ चढ़ले हेतै ना अखन ताहि दुआरे। आँय? ई फलहार भेल। हाँ पारन अभी बाकिए छै। नहि बनलै नहि। हाँ होइते छै। अखन चढ़ले हेतै नहि कनिया? हाँ। जेहा है सएह पामे तू। पाहुन कहलहुँ कनि पानिओ पी लिअ ने। पानी अभी छोड़ू ना, नून तेल बहुत चाट के लगे है। एहि दुआरे कहलहुँ, सूखल रोटी खाइ छियै ने सहलमे, गलामे चास पड़ि जायत। चास फटतै तऽ बुझेतै तकर बाद ने अपने दुखेतै। ओना हम खा लिअ। धीरे से खाउ ना, धीरे से। हमरा तऽ ई भोग नहि होइ देलक ई सुखलो रोटी। ओना नेभान हँ? एगो बात कहू? कहू ना। जे कुर्सी पर बैसल छलियै ओ कुर्सी केहन छलै? कुर्सी तऽ ठीके है, लेकिन प्लास्टिक के कुर्सी ओकरा हम की देखबै? बुढ़बो हुनसा अपन जोगाड़ लगबै छै, ओ तऽ सब खाइए गेलै, हम तऽ फलहारो नहि केलहुँ हन एखन तक। नेभान। हाँ। ओने देखिए तऽ ओ कुत्ता छै कि बिलाइ छै? का? कपियाइ छै। हे, हे। ठीक से रह ना। हे। ठीके से छी। हे, बिल बिल बिल। हाँ। गम हो गया। तू मेहमान के जूठा खेने तोरा लाज लगलो एको बेर? रह रह। हम तऽ भूले गेलियै। हे, नेभान हे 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 हे। बिलाइ नहि छलै। नेभान कहलहुँ कि एहि झोरा में की सब है? झोरा में? हाँ। झोरा में कथी रहतै? ओ जे कपड़ा बदललियै है नहाइत कलिया से कपड़ा सब रखने छियै एहिमे, बुझली? जा रोटी उसमें गायब केना भऽ गेलै? नहीं नेभान, भूखल में लोग केतनो खा जाए गिनती नहीं होई, हाँ, बुझलू? पता नहीं चले छै कए गो रोटी खेलिए से। है अखने तऽ देखलियै दू तीन गो छलै एहिमे। नहीं नहीं, अहाँके सोह नहीं है। हाँ भूखल जे खाइ छलियै ने, हाँ तखन से तैं दुआरे। ओ हाँ हमरे से मिस्टेक भऽ गेल होतै। हाँ। लोग सहल में रहे तो गिनती नहीं करे क्या वो खेली आ नहीं खेली। गे बुढ़िया। आ? गे कान झाँप कमल लके कान झाँप। अच्छा। कान झाँप। जार में ओरिया कर रहू। हाँ हाँ न मान। हाँ, ठीके कहै बात तऽ छियै। सहिए कहै छी। जार केकरो नहीं है, हाल में दाग देत खराबी करत। हाँ हाँ न मान, ठीके कहै छी। तू अगर खेबही। चुप चुप। ठीक से हाथ पे झाँप कर रहू। हाँ मेहमान, बड़ जोर से ठंडा लागल छै हमरा। ठंडा में बचू। हमरा काने में ठंडे लागि जाइ छै ने मेहमान, तैं दुआरे बुढ़वा हमर ज्यादा ख्याल रखै छै। भूखल में तऽ डाँव डाँव कर रोटी सब खा गेलियै। अरे बुढ़वा। लेकिन रोटी जे देलकै हमरा आइ कुछ तऽ हमर नसीबे जड़ि गेल। दालि में काला बुझा रहल है। सब किछु बना के राख लेलियै। आइ खूब नीक जकाँ खबै। अहुना पावन बुढ़बा बुढ़िया केने छै पारण, तऽ हमही करबै नरक निवारणी चतुर्दशी के पावन। नहि केलियै, लेकिन पारण हमही करबै। आइ नेमनवा जे चलि अबैया, एकरा अपना घरे नहि जा भेलै, लेकिन खाए नहि देबो। नेमनवा बुढ़बा बुढ़िया के रोटी दे के हम टेर लिए, आ तोरा की ई पापड़ा, चरौरी आ तरुआ आ एते व्यंजन खाय ला देबौ? कोई नहीं देबौ। तू सब उमर खो नून रोटी अचार, आ हम एमर 56 प्रकार के भोजन भोग लगाबो। भौजी, भौजी। हाँ मेहमान। के मारे किया बंद कऽ लेलियै? ओ खिड़की में ना बड़का बिलार फंस गेल छी, तऽ ओकरे छोड़ाबै छियै। ओ तऽ खोलू ने, हमहूँ ने बिलाइ के नगरी धो लेबै। ना, आबि रहल छी। अहाँ चलू ने, बैसू ने, आबि रहल छी। की चाही की? नहि नहि, कुछो नहि चाही। हमरा बुझा रहल हन कि हमरा संगे धोखा कऽ रहल है। ए हमरा सूखल रोटी आ नून तेल देलक हन, आ अपने जे है 6 तरुआ 9 भुजुआ केबाड़ी लगा कऽ तोड़ि रहल हन। एकरा हम नहि बुझा देली तऽ हमरो नाम नभान नहि। भाभी। हाँ हाँ मेहमान। आ, खोलू ना। अरे अबै छी, बिलाल के पूंछ निकलल छी, आब निकलऽ वाला छी, निकाल दै छियै। फंस गेल छी बिल्ला, कतऽ से ने कतऽ से आके खिड़की में फंस गेली, देखियौ। आ ना, हमरा अबै छी ना, हमरा का निकालि देबै ना। ना ना, मेहमान छी, बैसू ने, अबै छी। आय? अबै छी, अबै छी। अबै छी, जल्दी आउ। बाप रे बाप, एते मेहनत कऽ के बनेलहुँ आ खाय नहि देत बुझाइए हमरा। एक बेर खाय बैसली, बुढ़वा टाँय टाँय करऽ लागल कि खाना दिअ हमरा, पानि दिअ। अब दोसर बेर बैसली तऽ बुढ़िया टाँय टाँय करऽ लागल। आ तेसर बेर मिले हमरा कतऽ से कतऽ से सर दुगा चलि आयल छी, खाय नहि दे, खाय तऽ नहि देबो। पानि दे अबै छियै, तकरा बाद चैनसँ बैस के खाओ। हाँ जा, लेमहान कहाँ गेलखिन मैं? मेहमान गेलखिन हन, खाइते खाइते हुनका लैट्रिन लागि गेलै ने, तऽ बाथरूम गेलखिन हन। तऽ ई पानि लेथुन ने, दे दिहथिन पाहुन के। कनिया। हाँ। कहलू की, मेहमान तऽ खाली डाँव डाँव केने खाय खाय के, बुझलू? जे हो सूखल रोटी अहाँ देने छली नीमक पर, ओहो रोटी धाय धाय के खा गेलै। आ देखियौ, ओ जब तक रहत तब तक ओ खाय खाय केने रहत। एहिसँ बढ़िआँ तऽ हम कहै छी एगो प्लान बनाउ से जल्दी एकरा हटायब एतऽ से। बाबू। हाँ। प्लान बनै है तऽ बिहान रह दे, हमरा भनसाघर में बड काम छी। आइए कनिया, खाना बनबे नहि कैले तऽ काम कतऽसँ अइलै? आइ अहाँ एतऽ बैठू चुपचाप, आ जाउ ने मनमा अइतै लैट्रिन में से निकलि कऽ, ता तक कोनो उपाय सोचू, कोनो प्लान बनाउ जे ओकरा केना भगायल जाय। हर 2 दिन पर आबि कऽ एतऽ बैठ जाइ छै आ डाँव डाँव करैत रहै छै खाय लए। आँय, कोइ देख नहि ने रहल हन? सुआइत कहै छली कि सर होइत हमरा संगे छलबाजी कऽ रहल हन। ई देखू तऽ केहन व्यवस्था अपना लेल टंच केने छल, आ हमरा सूखल रोटी आ नून खुआ देलक। आ तऽ बता दै छियै तब पता लगतै। बुढ़िया तऽ अपन सुति रहतै, हम जाइ छियै आब 56 प्रकार जे बनेने छियै से भर पेट खबै आ तहन सुतबै। केना गे, ई टुनकी वाला कखन घुस गेलै एहिमे से नहि जाने। केना केना कऽ के तऽ हम खाना बचेने छलियै, अपना ला बना के रखने छलियै एते मेहनत कऽ के। बुढ़वा बुढ़िया के सास ससुर के हम ना भुखले सुता देली, और टुनकी वाला हमर सब खाना खा गेल। इहे लोक कहै छै कि जकरा ला लोक गड्ढा खोदै छै, ओकरा से पहिने जे खोदे वाला रहै छै से खस पड़ै छै ओहिमे। देखियौ, हम सास ससुर से छलबाजी केलियै आ हमरा से छलबाजी करऽ वाला या पहुँच गेलै दलिदराहा। एहि लेल कहै छी, अहूँ सब किछु खाउ तऽ मिल जुट के बातचीत के खाउ। दोसरके लेल गड्ढा खोदबै तऽ कहियो ने कहियो ई गड्ढामे अहाँके अपने कुदा जायत। हायो, जाय कतऽ छी? आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।